छी से आइ हमरा घर में झगड़ा लगेतै बदर खसुआ सब। कथी भेलै? तू कैला कानै छै? आइ चल घर में नहा दै छी तोरा, साफ सुथरा कऽ दै छी, चल। त की जाने गेलै ककर हम कथी कऽ देली, हम चुड़ैल छी। हम नहि जायब। ए भौजी, की भेला? चुप रे, कथी भेलै? कथी ला गरमाइ लबै छी, की भेलैया? तऽ नहि गरमाउ, कथी भेलै से? तऽ कहबै तब ने लोक बुझतै। अहाँ नहि बुझबै, हटू। चल तू कर हे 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 बकरी जकाँ मिमियाइत रहै छी। तऽ चल, ककरो बुझे वाला नहीं है बात सब, बुझतै कोई? ए भौजी, कथी भेलै? अरे पहिले कहब जे कथी भेलै तब ने कोनो रे बात। कहली अहाँ सब नहीं बुझबै। रुक ना, तोरा कते जल्दी लागल हो। अहाँ नहीं बुझबै कहली तऽ हटू हमर सब। तऽ बुझे वाला बात रहे तब कोई बुझबे नहीं करी हमर बात। बुझे वाला आदमी रहतै तब ने कहबै। तऽ अरे बाजबै तब ने लोक दुख बुझतै। कतऽ बेटा के घिसियेने लगा जाइ छियै? रे अहाँ बुझबे नहीं करबै, अहाँ के समझ से बाहर बात है, बुझलियै? रे तऽ बच्चा केना करे है देखी तऽ। की कहू, मिर्गी जकाँ करैत रहे। चल हटू। एकरा अहाँ नहा सुना देबै। नहीं बुझबै, हटू। ले ले ले। बिना दुख कथी भेलै? रे पहिले कहू ने की भेलै, कैला गरमायल जाइ तू छी? जो, तू जो, तू घरे जो जो। कहले ने अहाँ नहीं बुझबै, कैला खून लहराबै छी हमर? तऽ ओहिना बिना बजने बुझि जेबै जे नहि बुझबै हम। ए मतलब अहाँ बुझ जेबै? हाँ। बुझ जेबै अहाँ? हाँ। नहीं बुझबै अहाँ बा। तऽ बहिन ठहन कऽ जकरा कहियो मुँह नहि देखै छलियै से आइ कहै नहि बुझबै, नहि बुझबै। रे बुझतियै तब ने पहिले कहितै, तऽ यदि ओकर समस्याके समाधान हम कऽ देबै तब शायद हमरा लाइन पर औतै। जाइ छियै पोल्हा कऽ जबरदस्ती कहला, सुनू ने सुनू ने, कहूँ बुझि जेतै तऽ ठीक रहतै। आइये हे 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 हे, ए सुनू ने। कथी भेलै? पहिले सुनबै तब ने। कहू, हमरा लेट होए। कतऽ जाके लड़ाई करे के लेट हो? अरे घर खाना बनावे जाके, बौआ सबके खियावे के है। तऽ तऽ कहलियै अपन समस्या कहबै तब ने लोक अहाँके। देखियौ, माथ पर बड़का बड़का लोकके बोझ रहै है, आ ओ बोझ जे ककरो कहबै तब नहि समाधान होतै ने। तऽ अहाँ बुझबै तऽ नहि करबै तऽ हमरा कहबै किया? तऽ पहिले अहाँ कहि कऽ तऽ देखू। बुझबै? हाँ बुझबै। हाँ सच्चे बुझबै? हाँ। नहीं नहीं, ई अहाँ कहू कि हिम्मत है सुनऽ के आ बुझऽ के? अरे हिम्मत के लाने, मरद छै तऽ मरद के हिम्मत। हाँ तऽ अहाँ ओहन पक्का मर्द छी से अहाँ हमर बात सुन सकबै आ बुझ सकबै? कैला ने सकबै, अहाँ पहिले कहू तऽ। सच? हाँ। पक्का? हाँ पक्का। क्रिया? क्रिया। तो चलो एमर आओ, आओ एमर, एमर आओ, एमर अरे बैठो। ये छाई बुझबे टा करब तऽ नीके से कहब ना। बैल मर खा तऽ रहे भौजी? अरे नहीं है, देख में नहीं है, कते सुथर है। ए, हाँ। तऽ कहबै तब ने। कहै छी ना, देखो ना, नीचा बैठो ना, ऊंच नीच भऽ गेलै की कनी। अच्छा ठीक है, लिअ। हाँ सुनबै ना? ना सुनबै। एकदम तैयार छी? एकदम तैयार छी। अहाँ बादमे कहू, अहाँ कहू जे अहाँके की दुख हबे, तऽ कैला अहाँ बादमे लड़ाई कुछो करैत कहब रहै छी? नहि कि भौजी ई कैली, भौजी ऊ कैली, कुछो कहब ना। ए, अहाँ एते सुंदर छी जे मुँह से गाड़ियो निकलतै तऽ बुझबै वर्षा भऽ रहलै प्रेम के। से तऽ पता छै। हँ तऽ कहू की। तऽ कहलियै, हाँ। मानि लू बौआ अहाँ हमर साई छी। ए? मानि लू। ए? हाँ। मानि लू हम अहाँके हाँ, साई छी। हाँ अहाँ हमर बौआ साई छी, ठीक है? तऽ कनि सेट कऽ बैठू ने कनि तऽ। हाँ ठीक है। तऽ कहलियै हाँ। जे अखन हमर चारिटा बच्चा है ना, हाँ हाँ, मानि लू बौआ कि वही के बच्चा सब है। रे तऽ हाँ। साई छी हम अहाँके, तऽ बच्चा के करतै। हाँ ठीक है। होय की अहाँ हाँ। समस्या खाली कहू ना। कनि कंट्रोल करू, कंट्रोल। हाँ तऽ कहू ने। देखियौ, हम बुझि गेलियै, मानि लेलहुँ हम अहाँके साई। साई। चारि गो धिया पुता हम अहींके। हाँ तब हाँ। कहू तब की होतै। आ ताहि के बाद गौर से सुनू बौआ। हाँ कहू ने। हाँ। कहू ने। आ ताहि के बाद अहाँ राति में 12 बजे घर में आके दारू पी के अबै छियै हाँ। आ बच्चा के दुख दै छी, हमरा मारै छी, खाय ला नहीं दै छी, तऽ अहाँ के कर में हम हग नहीं देबै। रवाई चो कहीं के तऽ पोल्हा पोल्हा का करे में हगला बजेलियै। तऽ हमरा टेंशन होइए तऽ हम नहीं कर में हग ए, देबै। जाओ। अहाँके। एहन एहन के तऽ ओहि झगड़ा झगड़ा होइत रही। तहिला कहने छली बौआ हिम्मत है सुन मुंह के। कान ज्ञाने बात नहीं बजे, बात बिक सन सन बजी। प्रेम वाला बात करब कि करबे हक वाला बात करब? गदैया गदैया, बियाह भेल घर वाले से, घर वाले से प्रेम वाला बात जाओ ने। करबै। ओहि पर तऽ झगड़ा भी एक नंबर गंदा टीन छिया। एक नंबर के झगड़ा छै, ताहि पर तऽ झगड़ा होइए टोला में अहाँके। अहीं के घर वाली होती एक नंबर के नगर नटी। ए मुँहे कान से बुझाइ छै धूर्त सन के, थुथुर सन के। तहु त कहै छली बड़ सुंदर छी, बड़ अहाँ तऽ सुंदर बजबो करै नहि। छी तऽ गायरो पड़ै छी तऽ अहाँके बाप प्रेम के बरस अखन कतऽ गेलै? अखन कतऽ गेलै? तऽ अहाँ ओते प्रेम से बजेलियै, हम एलियै तऽ दोसर कोनो बात बाजऽ वाला होइ है? नहीं तऽ हम कहने छली ना, अहाँ कहे में बुझे वाला नहीं है। तऽ जाउ अपने साई के कर में हेक देबै। जाउ जाउ, हमरा से बात नहीं करू, हमरा से बात नहीं करू। पित्त लहरे हमरा। टेंशन, हमरा टेंशन देली तऽ अहीं के कर में हग देबै हम। ए ए, अपना घर वाला के कर में हगूगा, अपना ससुर के कर में हगूगा। अहीं अपन घर वाला के कर में हगूगा ता कहने महिला छली। है, महिला तऽ कर रहते कि सीधा एक बेर उत्पाल मचबैया। बउआ। हाँ काका। भने तू टाइम में हमरा मिल गेलै यार, हमरा बड़ा देर से झाड़ा लागल ये, ला ना हमहूँ तोरा कर में हगि दै छियौ। जाओ जाओ, एहन मुँह कान लगा तऽ कोई अहाँके पिटाइ करत। की रे बउआ, की सब चलि रहल छै? नहीं नहीं काका, ओहिना जे जे गपशप होइ छलैया। हाँ, से हम सबटा देखै छलियै बउआ, सुनबो करै तऽ छलियै। सुन ना, तऽ हम कनि अबै छी, कनि बड़ जोर से झाड़ा लागल। सुन ना, सुन ना, जे तू एहि मौगी सबसे हगाई छै, आज हमरा बड़ी देर से लागल, ला ना हम तोरा कर में हगि दै छियौ। बुढ़वा कहीं के दिमाग छै कि नहीं छै तोरा? अरे चचा, मौगी सब कहै छै कर में हगि देबो तऽ बड़ निमन, आ हम कहलियौ तऽ बड़ी बेजार हौ। हे, तोरा कह देबै बूढ़ छै तऽ बूढ़ छै, रहबा ठोठिया के हम अखन हम ढकेल देबै तऽ बूढ़। अरे नीक बात कहै छै तऽ छौड़ा एकदम तऽ जे भेलै से भेलै, सनकै छै। तू केना बीच अपन काम कर ना। अरे तऽ हम तऽ अपने काम करै छलियौ। तू देखबा, तू देखबा, तू बूढ़ छै। अरे अरे, एना तू किया साँढ़ जगह बनै छै रे? तू देखबा तू। ले ले ले, जो जो। ई बात जे ककरो गांव में कहला ह तऽ बुझला फेर। हम तऽ पूरे टोल में हम तऽ ढोला बजा बजा के कहब। अखिनते हमे अरे, नहीं कहबो रे, नहीं कहबो, नहीं कहबो, अखिनते हम नहीं कहबो। जाइए, ले जो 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 जो। ककरो नहीं बुझल रह के चाही। आ जा हेतै ले। हाँ, जहिना सुनला तहिना बिसरि जा बस। अरे मारि देलक। हम तऽ जाके कहिए देबै की तोरा छोड़बौ रे धरि धरि के देखै छियै तोरा। हम की करै छलियै मौगी हाथे रे, हम कहै छियै रे।